हाला बा एगो बेजो बौआ के मौसी के लऽ गेल चोर। हाँ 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 हाँ, हे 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 हे। आ गिरले अमीन हाँ साहब। हाँ हाँ हाँ, हे हे हे, आ रहा हाँ हाँ हाँ। उठू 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 उठू। आह। चोटो उठो लागल कतौ नहीं की? नहीं नहीं नहीं, उठाओ उठाओ उठाओ, चलू चलू, कतऽ नापी करे के, चलू चलू। अरे बा, चलू चलू चलू, जल्दी चलू। चलू चलो चलो जल्दी चलो। इएह छै, एकरे नापे के छै। ओ एही में लफड़ा छ? हाँ हाँ। अच्छा चलो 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 जल्दी आड़ि पर। तोरा सबके खेसरा नंबर 12 से 1 सएह जमीन छ ना? हाँ अमीन साहब, ठीक है कहलिए, इएह छै। 10 कट्ठा 6 धूर, ठीक छ? हाँ ठीक छै। अच्छा चलो तुरंत भऽ जेतै। हाँ धर तऽ बौआ, करी कनी दह तऽ। करी? ई कोन करी है यौ अमीन साहब? ओ बौआ, ई तोरा की बुझाइ छ? मिथिला हाट से लऽ के ई नलखा जे छ राजनगर के, तेकर तक के जमीन हम फरछियोने छै ई करी सँ। आ तोरा की बुझाइ छ, ई करी कमजोर छै की? ए बुढ़बा, ले करी पकड़ तऽ जा तऽ ओहि आड़ि पर जा। हेलो बौआ। बौआ। हाँ पकड़ी, ओतऽ आ तऽ। बौआ पकड़, सही से लगाबऽ तऽ। अमीन साहब। हाँ। हमर काका जे छै ने, हाँ, बड्ड बेईमान छै, कनि ओनिये घुसका देब, हम 500 रुपया अहाँके दऽ दै छी। से तऽ तू सहिए कहै छह बौआ, तोरा काका के हम चिन्है छियै, बेईमान के सरदार छ तोहर काका। अच्छा एगो काम कर, जेबी में फटाक से 500 रुपया घुसिया दह। रुकू, कभिये घुसिया दै छी। लेकिन एक घुसिया देलू अमीन साहब। ठीक छै, देखी। हाँ। तोरा जे कहबो पकड़ै ले, हाँ, 1 फीट छोड़ि के पकड़िया, ठीक? ठीक छै। ठीक, अब हम जाइ छी बुढ़बा लग। ठीक है, जा। हे बुढ़बा, सही से पकड़ा। अमीन साहब, हम तऽ बुझिते छियै। हाँ। एक डेग और छै, औरो एक डेग और घुसका के ओनरे लऽ लिअ। लेकिन तू जे कह, बड़का भारी कमीना आदमी छ। अच्छा चल, तोहर काम भऽ जेतै। 500 रुपया फटाक से जेबी में घुसिया दह। अमीन साहब, देख लिअ। अच्छा ठीक छै, सुन, तोरा जे कहबो आड़ि पकड़ै ले, तऽ 1 फीट छोड़ि कऽ पकड़िया, ठीक छै? ठीक छै अमीन साहब, ठीक छै। ठीक छै। छोड़ा घीच ओना। अमीन साहब तऽ कहने छलै 1 फीट छोड़ि के पकड़ै ले, झरू कभी 1 फीट छोड़ि के पकड़ै छी। हाँ अमीन साहब। ए चेन लगबा तऽ, चेन लगबा। भगला? चल बौआ, घीच ओना। हाँ ठीक छै।